की विद्यार्थी लोकनि केहन छियै? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होयब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक जे वीडियो या ई 22-25 के ग्रेजुएशन अर्थात बैचलर ऑफ आर्ट्स के मैथिली के क्वेश्चन या सेकेंड ईयर के सेकेंड पार्ट के ई क्वेश्चन या जाहिमे 100 नंबर के एग्जाम भेल रहे। देखियौ, ई कनि धुंधलापन अछि, कियाकि एकटा विद्यार्थी हमरा भेजने रहनि, तऽ ई कनि धुंधलापन अछि, तऽ अहाँ सब एडजस्ट कऽ लेब। तऽ देखियौ, ई अहाँके जे एग्जाम भेल रहे, जाहिमे पहिल जे छै क्वेश्चन, अहाँ सब ऑब्जेक्टिव मिला लिअ। 100 नंबर के एग्जाम अछि, हाँ, पेपर अछि, 100 नंबर के पेपर अछि। निम्नलिखित वस्तुनिष्ठ प्रश्नक उत्तर लिखू, जाहिमे देखियौ, एहिमे अहाँके 10टा प्रश्न देने छै, प्रत्येक प्रश्न के 2 नंबर देल गेल अछि। तऽ देखियौ, पहिल प्रश्न जे भऽ गेल, डाक वचन कोन कालक रचना थिक? तऽ ई अहाँके भऽ जायत आदि कालक, आदि कालक रचना थिक। ठीक छै, आदि कालक। दोसर भऽ गेल, विद्यापति कतेक भाषामे रचना कयलनि? तऽ विद्यापति अहाँके 3 भाषामे रचना कयने छलथि, संस्कृत, संस्कृत और अवहट आ मैथिली। मैथिली में ओ गीतक रचना सब केने रहनि, पद सबके रचना केने रहनि। ग भऽ गेल, लोचन विद्यापति के पूर्ववर्ती रचनाकार छथि या परवर्ती? तऽ ई अहाँके परवर्ती भऽ जेतनि, परवर्ती अर्थात हुनक बाद। धूर्त समागम के रचनाकार के छथि? तऽ धूर्त समागम के रचनाकार अहाँके ज्योतिरीश्वर भऽ जाइ छै, ज्योतिरीश्वर। ठीक छै, ज्योतिरीश्वर। जँ अहाँ सब ज्योतिरीश्वर लिखने हेबनि तऽ निश्चित अहाँ सबके 2 नंबर भेटत। या भऽ गेल अहाँके, सखी वर्णा कोन पोथी में संग्रहित अछि? तऽ वर्ण रत्नाकर में। कोन में? वर्ण रत्नाकर में, वर्ण रत्नाकर में अछि। च देखियौ, रानी घाट कोन पोथी में संग्रहित अछि? तऽ ई अहाँके हरिमोहन झा के जे जीवन यात्रा छै, आत्मकथा जीवन यात्रा, ओही में छै अहाँके जीवन यात्रा। ठीक छै, जीवन यात्रा। तऽ रानी घाट कोन पोथी के संग्रहित अछि, कोन पोथी में संग्रहित अछि? तऽ रानी घाट भऽ जायत। चलू, 6 देखियौ, समीक्षा वृत्ति के रचयिता के छथि? तऽ रमानाथ झा, आचार्य रमानाथ झा। ठीक छै। ज भऽ गेल, पारिजात हरण नाटकक रचनाकार के छथि? तऽ उमापति, उमापति भऽ जायत। चलू, झ भऽ गेल, वर्णा कोन विधा के रचना थिक? तऽ वर्णा अहाँके गद्य विधा के रचना अछि। कोन? गद्य। तऽ देखियौ, अहाँके जीवन यात्रा कतऽ से प्रकाशित भेल अछि? अंतिम क्वेश्चन या, जीवन यात्रा कतऽ से प्रकाशित भेल या? तऽ मैथिली अकादमी पटना, मैथिली अकादमी पटना भऽ जायत, अकादमी पटना। ठीक छै, पटनासँ। और दोसर क्वेश्चन देख लिअ। दोसर क्वेश्चन जे छै से ई तऽ अहाँके जे छै से डिस्क्रिप्टिव मे अछि। आ दूटा प्रश्न एहिमे से बनेबाक छलै। 4टा प्रश्न पूछने छै, जाहिमे से अहाँके 2टा बनेबाक छलै। तऽ प्रत्येक क्वेश्चन 10 नंबर के छै, 10 दूनी 20 नंबर। पहिल अछि, जीवन यात्रा एक सफल आत्मकथा थिक, विवेचन करू। ई हरिमोहन झा के आत्मकथा छै जे उन्नीस सौ अहाँके पचासी में प्रकाशित भेल रहे मैथिली अकादमी से, और उन्नीस सौ, सॉरी, 1984 में अहाँके मैथिली अकादमी से प्रकाशित भेल रहे आ 1985 में साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल छनि। ख देखियौ, शिक्षा निबंधक भाव स्पष्ट करू। ग भऽ गेल, जीवन यात्रा के आधार पर ओ दिन के विवेचन करू। और आदान प्रदान निबंधक समीक्षा करू। आदान प्रदान सुरेंद्र झा के छै। तऽ देखियौ, तेसर भऽ गेल अहाँके संदर्भ देल गेल छै, यानी अहाँके एकर जे छै से व्याख्या करबाक छै। आ निम्नलिखित मे निम्नलिखित सँ कोनो दू संदर्भक व्याख्या करू। ई संदर्भ देल गेल अछि, अहाँ सब देख लेब। चारिटा देल गेल छै, जाहिमे सँ अहाँके दूटा बनेबाक छै, क, ख। और नेक्स्ट देखियौ।